भाईजी ये बुझलिए हम कते साँइ के दुलारी छी आ कते प्यारी छी। तो क्या आपको हो रहा है, हैं? मैं तो सै के दुलारी हूँ, उनके मैं प्यारी हूँ। ये बुझलिए, बुझलिए कते प्यारी छी। तो आपको क्यों जल रहा है हमरा बताइए। जल यार आर या नहीं, बुझलिए? तो फिर क्या हुआ? ये नया नौतार कनिया जे आवे है ना, तो घर के लोग तो ओनाहितो छोड़ दे है ओकरा 4 दिन कि चलो नया नौतार अयलै हन तऽ अभी नहि काम करेबै ओकरा से, उ तऽ भरि जलम एहि घरमे काम करबे करतै। मगर अहाँके अपना दिमाग नहि यऽ? हमहूँ 7 भाइके एगो बहिन छी, एकलौती बहिन, बुझलियै नहि? आँय, काल्हिके हम ससुराल जे चलि जायब शादी कऽ के तऽ फेर अहीँके ने घर दुआर सम्हालेके है। आँय, भोरे उठै छलियनि हम, अहाँ तऽ नहि आयल छलियै बियाह कऽ के, भोरे हम उठै छली, एके हाथसँ सारा काम कऽ लै छलियै, एते बेरके हमरा खाना पीना सब बनि जाइ छलक हन। अहाँ जहियासँ एलियनि तहियासँ ने एको काम करै छी ने कुछो करै छी, आ हमरा माथा खराब भेल जाइ है। आँय, मैं क्या करूँ तो? मैं अहें सोचियौ ने, अयलियै हन तऽ आब अहेँके ने घर आर सम्हारय पड़त, अहाँ बड़ छियै ने, फेर छोट छोट देउरके अहेँके ने सम्हारयके, हम तऽ सम्हारि लेलियै एते दिन। हम क्यों संभालेंगे? वो तो आप संभालिए, आपके पापा जी संभालेंगे यानी कि मेरे ससुर जी, आपके भाई जी संभालेंगे यानी कि मेरे दुल्हा पति जी, हैं? मैं क्यों संभालूं? आ ये तो घर संभाले के औरत के ना काम होइ छै, औरत के ना फर्ज है। कैला बियाह कलके रहे हमर बाबू, घर में कोई लेडीज नहीं है ताहि दुआरे ना असगरे बूते हमरा काम नहीं सम्हरै छलै हन, तें ने बाबू हमर काँचे उम्र में भाई के बियाह कऽ देलक हन अहाँ से। नहीं, कांचे उम्र रहे या पक्कल उम्र रहे या कली रहे, लेकिन उससे हमको कोई लेना देना नहीं है। मैं नहीं करूँगी, हमसे आजा बाजा वो एकदम बर्तन बास कुछ भी नहीं होगा मेरे से। वो आवा ढाका काम करने के लिए मेरे से कुछ नहीं, मेरे को टेंशन नहीं दो इतना, जाओ। नहीं तो आवा ढाबा हो गेलै, घर के काम लोग आवा ढाबा कहे है कि घर के काम तो लोग अपना मोने जाए करेला। अहाँके सब दिन सिखात पढ़ात लोग की कि अहाँ करियौ ग काम। इतना बात कर रहे हैं, मेरे के कंटाल लगता है, अब मैं बात नहीं करूंगी, मेरे पति आएगा तो। हम नहीं एते बात करे ला चाहे छी, आबे दो बाबू के त कहै छी हम। दाई गई, दाई। की कहै छु बाबू? ये खाना पीना बनलौ गे? आय ओ खाना पीना की बनैया देखै छु नहीं, सब चीज उतार ला ला के रखलियै हन, कहलियै हन आब चढ़ेबै। भौजी के कहलियै रहे कि हम आबै छी बोन बाध कऽ के, अहाँ कनि खाना बना लेब, आ सब कुछ ओरिया के धऽ देलियै, जरना काठी सब हियाँ पर धऽ देलियै, बुझलु? बुझियौ। आ तब खाना पीना नहीं बनल गेल। बताउ बाबू, हाँ? हम रहै छलियै तऽ देखै छलियै 4 बजे भोर में उठ के सबके खाना पीना बना के दै कनिया? छलियै, तुक पर के। एना किया खेने छै घर में लीला? बाबूजी मैं तो कुछ नहीं कर रही हूँ, क्या मेरे अब लड़ लगाते हैं आप? सुनलू ना, कहे हमरा किया आकलंक लगाबै रे छै? घर में यहाँ के कथी दुआरे ले लिए हन? आय मैं तो सुबह ही उठती हूँ, ब्रश करती हूँ, फिर नाश्ता आप लोग देते हैं जो सो खाती हूँ। मैं आवाज़ भी नहीं उठाती हूँ, मेरा ये खाना वो खाना जो देते हैं वो खाते हैं। ये तो हमरो सबके ना शौक है कि हमरो सबके आ नाश्ता अहाँ दू। के कोनो काज है कि नहीं घर में से कहू? हाँ तो काज तो कर रही हूँ ना, नहा करके सवेरे बस फ्रेश होकर के अपने हम तैयारी हो रहे हैं। बुझियौ बाबू एक बात बताबऽ। ई तऽ अहाँके अपन काज भेलै, घर के काज। काम प्यारा कि चाम प्यारा से पहले पूछू ना एकरा। के वएह तऽ हम कहै छियै। सिंगारे पेटारे करे से हो जाए है कि घरों के खाना लोग के काम किस्मत करते। में कहाँ से बंश कुल है आजकल से नहीं जाए। बाबूजी इतना बोलिएगा तो मैं सारे बात इनके बेटा को बता दूंगी मैं। बे देखियो। आवे दहो, बतावे सब दहो। छाड़ा के कह देतै। अबे दी छाड़ा के। हाँ। घर में हम तांडव कऽ दै छियै का। आँय? ललकै कोने सुख बियाह के? एते बोलबा है पुतौ। एते बोलबा है। कोन सुख लेलू तू बियाह कऽ के आ कोन सुख दे से देख लू कनी। एक सप्ताह भऽ गेलै बियाह के। अच्छा तू बैठ, हम जल्दी जल्दी खाना पकाबै छियौ। कैसे एकदम काग जैसे काव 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 कर रहे। देखियौ। अहाँ के घर पर तऽ जेना लगे सब बौक बता है, कोई कुछो बोलबे नहीं करे है। हम छी कागा, हम्म? कि कागा यहाँ के खानदान हो, कागा यहाँ के बाप हो, कागा यहाँ के दादा हो। कागा कहैया तखनी से जेना बुझाइया के करोड़पति के बेटी है, रुपया पैसा वाला के बेटी। हाँ हो, तखनी से की कहै छलो 5 स्टार के बेटी है, 5 कथी के स्टार। हल्ला भऽ रहल है? कनि घाघू घाघू भऽ रहल है यौ। आँय? कथी के हल्ला भऽ रहल है यहाँ पर? ओ तऽ तू बहू के पैठ लड़ै छ रे? आँय? पहिले की भेलै बात हम बुझबे नहि करै छियै तऽ। कहलियौ बियाह के के दिन भेल तू ही बता। एक सप्ताह भऽ गेलै। एक सप्ताह भऽ गेलै। क्या दिन ई चूल्हा चौका केलकौ हन? एको दिना नहि। तऽ फेर कहिया करतौ? अभी नहि करतै, कोनो काम नहि करतै। हो, देखी। तऽ तोरा अपना दिमाग नहि, तू ने समझेबू भाभी के। अरे बुझाए चढ़ेने है मौगिया के। बाबू हो हमरा कनिया के बात नहीं कह, बाबू हो हमरा कनिया के बात नहीं कह, बाप के दुलारी छै से के पियारी छै, बाप के दुलारी छै से के पियारी छै, एकरा संगे तू कोनो घात नहीं करिह। की कहै छौ? बाबू हो हमरा कनिया के बात नहीं कहिह। बुझिया। बाबू हो हमरा कनिया के बात नहीं कहिह। एहने एहने मर्दाबा जे है मौगी के मुंह निघारे वाला होय है। आय यह बहुत चिन्ह। अरे हम तो बाप कोई नहीं आ बाप तो सब कुछ। अरे बाबू छल जब तक कुमार छलिए तब तक, लेकिन आब हमर बहू एलै तेकर देखभाल हम करबै। सात देख। वचन केने छियै, कन हाथ ओकर थमने छियै, मांग में सिंदूर भरने छियै। हो, सात वचन कैले छ तऽ सात भाई के बड़ भाई तोहे ने छु, तू तऽ सात भाई छ ना, बड़ भाई छु तू, तऽ बड़ के फर्ज निभाबो कि नहीं तू? बड़ के तऽ फर्ज निभेबे करै छियै। बियाह कऽ के खाली बियाह कैलू भऽ की गेलै? भेल, कोनो दिक्कत नहीं ना? यस, बहुत सारी दिक्कत है। आपकी बहन है वो भी इतना बोलता है, जो सारे ये बर्तन करो ये करो। आपको पिताजी है वो भी एकदम कागा जैसे काय काय करता है। मेरे को मायके पहुंचा दो, मैं नहीं रहूंगी। नहीं रो, नहीं रो, रो नहीं। अरे कान खोल के सुन ले, ई घर में जे लीला कर रहलो हन से हम नहीं चले देबो, बुझले? की करबा तू? की करबा? की करबै? की हो, करबा? लोग सब सुनते से की कहते? निकाल देबो घर से बाहर, घर में नहीं रह देबो हम। घर से बाहर निकाल देबा? हाँ। तो फिर घर में हम टब्बो नहीं करबा। से किया? मर जब तैयो नहीं टब्बा, अगर घर से एक बार हम निकल गेलिए था। सुनलू ना, सुनलू ना? तू सुनी। 5 दिन में सिखा पड़ा के तूल कऽ देलक हन बेटा के। अब तोहर बेटा ई मरल रहल पड़ल रह जेबा, लाश तोर चचरी पर रह जेता, लेकिन हम हुक लगाबे नहीं एबा। बड़े बेटा के फर्ज होई है। आय कोन खानदान के आछी है? आय हमरा बेटा के सिखा पड़ा के यहाँ तालीम केने छी। ए जी, सामने में देखिए कितने बात कर रहा है, गाली बाप बोल रे रहा है। रे, अंग्रेजी एहन का हमर खटखट बेटा खा रहे। नहीं छल आ एहन वचन बाजै है, हे सब एकर करनामा है। बाबू जब तक बेटा कुमार रहे तभिए तक बाप बेटा, बाप के बेटा रहे या माय के बेटा रहे, लेकिन जब बियाह भ जाए ओकर बहू आ जाए है तो ओकर सिनेह बेटा खा ले है, बेटा के सिनेह पुतोह खा ले है। हाँ। तभिए बहू के भ जाए है, तब बाप माय के बेटा खत्म। अभी बाप रे। हम एकर छियै हम डार्लिंग। हाँ जी, ठीक छी ना? गे दाई गे दाई, चिंता नहीं करू। अरे नहीं रहे देते घर में तो अहाँके हम डेरा लऽ के गे रखब, लेकिन हम- कुकाला बेटा भऽ गेल गे आ। ए, ओ तोरा बोले तऽ लाज नहीं होय है? कथी कहै छु बोलै छी? डेरा लेके रहबै आँय? तऽ की करबो, घर में बुढ़वा काई काई करतो, तू काई काई करबी तऽ की करबे हम बहू के, नहीं की बहू के रख के? ए, ओ काम करे ला कहलकै तऽ काई काई भेलै? काम नहीं करते, जहिया एकर मन करते तहिया करते, चाहे जहिया एकरा हाँ। धिया पुता होते तहिया करते। हाँ हो, आ जेना लगे रूम लेके रहबा ना तऽ कोनो खाना बनाए पड़ता, झुलुआ पर बैठा के ए झुलैयो। जी, हाँ। सुनिए, पापा को, अपने पापा को बताइए जो 7 गो लड़का है, 7 गो कोठली बनाएगा, एक कोठली मेरा देगा, अलग मैं बनाऊंगी खाऊंगी, लेकिन हम नहीं देंगे आपको पिताजी को, न बहन के, न आपको भाई को। हम देखी बाप रे बाप, अखने से ही फाट कराए पर तैयार हो, आ वो में सेपरेट रूम अलग से चाहिए। आय आ कहे हो जे तोरा दुनू मतलब बहिन के या बाबू के खाना नहीं देतो, बुझी केर किरदार के तोर बाबू रे? केकरो नहीं खाना बनेता, ई सिर्फ हमर है, उ अपन खाना बनेता, 2 आदमी के मात्रे। ई जे 6 गो भाई है तेकरो नहीं, तोरा दुनू के नहीं। हाँ, अब केना के बनेबही तू? बाऊ भेलौ अब लऽ कऽ छम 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 कर तू आ काप खाइ कटब हम। तो सोचे के चाही जे जुआन में बहिन पड़ल है, बुझे के चाही तोरे। हमरा उ सब कुछो नहीं सोचे के, ज्यादा काई काई करबा तो तू सब घर द्वार सम्हारा, छोटा तोरा बेटा है ओकरा तू दऽ दिया, हम डेरे लऽ के। डार्लिंग। हाँ जी। चलू चलू, अब काई काट काट भैया, सब दूर हो, ल रुक शांति जाना के भैया। वातावरण से हम रहब। चल। हाँ, जो ओ तू भैया भाभी रुक जाओ ना, गोर लागे छै हमरा, माफ कऽ दियौ। गोर केना लागे छी, रहना तू सब फैल से, एते तोरा बोझ लगै छलो हमर बौआ, हम लगै छलो बोझ। ए छड़ी। भैया हमरा से गलती भऽ गेलै भैया, तू नहि देख कथी ला देखबो तू घर के रोकै तऽ छी के गै? हम नहि रुकबो, हम केना देखबो, तोर बाप जिंदे हो, छोटा भाई है उ सब देखतो, तोर शादी ब्याह उहे सब कऽ देतो। हाय। चलू ये, चल चल, डेरा लऽ के भैया, सुख चैन रुक से हम जा। रहब उधरे, लेकिन घर में नहीं नहीं रोकी ना, छोड़ दी ना, जा दी ना तू। छोड़ के तू छोड़, चल। चलिए। चल हाँ चल रुक जाओ ना। चल। नहीं रुकेंगे। है चल ना गे। ये छोड़ ना। चल। ओकरा पता लगतै जे अकेले में केना रहै छै, जे अथी परेशानी उठबै है, पता लगतै। पहिले ओकरा ध्यान दी दूरी में। अहो बाबू, ज्वाइंट फैमिली खराब होय है से असगरे रहेला चलि गेलो। बहु चिन्ह कहीं के डेरा दूरी में रह के तू देखी तब तोरा पता लगतौ जे परिवार की होइ है। बाप रे बाप रे, केहन कुकल बेटा भऽ गेल रे। आहा, एको रत्ती सोचलकै जे जुआन बहिन हमर पड़ल है आ बहु केलकै आ तुरंत लऽ कऽ फरार भऽ गेलै, डेरा में रहूंगी मैं। बाबू, कहियो इएह नहि से सोचले कहै है कि बड़का भैया एहन निकलि जैतो। कि सात बेटा राम के, एको नहीं काम के। सब बेटा सब अहिना भऽ जाए कुकाला सब। कते शौख मनोरथ से बियाह शादी कऽ देलियै एकरा जे पुतहु से सुख सुधारैत होत आ कोनो बात हमरा पड़ा पैत नहि भेल। नहि काना बाबू। दाइ। हाँ बाबू। तू नहि निराश होइ है, बुझले? हम छियौ तोर बाबू। जमीन बेचऽ पड़तै तऽ बेच देबै, लेकिन तोर शादी धूमधाम से करबौ हम, बुझले? तू निराश नहीं हो। बाबू, हमर शादी कऽ देबऽ तऽ फेर घरमे के करतऽ? छोड़ ना गे, अकेला पेट कुछो भऽ जेतै। अपने से हाथ पैर धरका कऽ हम खायब, लेकिन ओकर सहारा हम किन्नो नहीं लेब। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, केहन कुकाला बेटा सब भऽ जाइ है। एको रति जे जुआन बहिन के बारे में नहीं सोचलकै आ बियाह कऽ देलियै आ देखियौ मौगी लऽ कऽ फरार भऽ गेलै। कहलकै बाजार में डेरा में लऽ कऽ रहब, तोरा घर में नहीं रहब। अहिना होइ है? एना नहि होइके चाही। ई सरासरी गलत बात भेलै। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि हमर छौड़ा जे गलती केलकै से केलकै, लेकिन अहाँ सब नहि करब। कतनो कुछो भऽ जाइ है तऽ परिवारसँ हिल मिल कऽ रहू। गार्जियन जे कहै है सएह काज करू, तखने सुख रहब, नहि तऽ हमेशा दुख रहब। अरे रे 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 रे, जाय कतऽ छी? अगर हमर ई वीडियो अहाँके नीक लागल होय तऽ हमर जियो मिथिला कॉमेडीके शेयर करब, सब्सक्राइब करब, लाइक सेहो करब आ हँ, एतबे नहि, बेल आइकन सेहो दबा देबै। एहिसँ की हैत कि हमर नव नव वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत आ पहिने अहाँ सब देखब खटगर मिठगर वीडियो।